मास्टर साहब आ सारू आबि गेल। हाँ, हमर सारू एलखुन। आबि गेल। अहाँ से कनि भेंट घाट करे दुआरे कनि बैसल छथिन। की सारू? अहाँ बकरी भेनारी। मास्टर साहब, या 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 मास्टर साहब। दिमाग कुर्सी पर गया, दिमाग सटिया आप गया आपका। बोले क्या तो, आप बोले तो से हम कहे। हाँ। दिमाग नहीं, दिमाग तुम्हें। हम गधा स्कूल के है टीचर। हाँ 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 हाँ, ई गधावा स्कूल के हेड मास्टर भेल को बमरोटुआ हाथे ढेपा फेंक के बहाली भेल छथुन मास्टर। हाँ। हाँ। What is गधावा स्कूल का टीचर? हाँ हाँ। हेड मास्टर। हाँ। What is what fix दिमाग नहीं क्या तेरे को? दिमाग है तब ना मास्टर है। What is his name? कहाँ उड़ रहा है भेम? What is face class? अरे, what is his name? कहाँ भेम उड़ रहा है? नहीं देख रहे हैं? फेक्स क्या मतलब मेंटल। रो चुनालाल। हाँ। पर सारू तो बता भ गेलो। अरे सारू, हमर बता भेलै कि की भेलै, कोनो समझे में नहीं हम आबै। तो हिंदी मीडियम से पढ़ने छियै। से तऽ सहिए बात। अब अहाँ तऽ जानते हेबै, अहाँ तऽ मास्टर साहब छियै ने, सब किछु तऽ बुझैत हेबै हिनकर भाषा। ई बाजि रहल छै इंग्लिश में, इंग्लिश तो हम नहीं पढ़ने। What is friend first वगैरह से राइस, कैसा आदमी है आप, हैं? एंड का मतलब आपने समझाया बकरी का फेनारी हैं और हमको खिला दिया बकरी हागी और मैं खाई। हाँ। कुछ 10 20। आ मास्टर साहब कहने छल। अभी बताए थे। जा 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 जा, मास्टर साहब पर हाथ नहीं उठैयो। यौ जीजाजी। नहीं उठैयो। बकरी हागी, मुझे खिलाई, एंड का मतलब बकरी का भेनारी। हाँ। अरे नहीं समझलिए, हमहूँ सब नहीं समझलू बात के, ताहि दुआरे मास्टर साहब से पुछलिए आ मास्टर साहब ई बात बतेलखुन हन, बकरी के भेनारी। एंड का मतलब नो बकरी का भेनारी, एंड का मतलब और। ओ। किदा किदा एंड के मतलब और। यस। अब जाके समझ लिए हम, अब जाके समझ लिए सरकार, हमरा से गलती यानी भ कि गेल। अहाँ एना कहऽ चाहलिए पूरी और तरकारी? हाँ। हाँ। तो यस। ओकरे कहलिए पूरी एंड तरकारी। यस यस। तो एना आ कहे एन के मतलब देखक मास्टर बा केहन छलै बेकू, हमरा समझा देलक बकरी के भेनारी आय। बुझियो। आ सारू के हम बकरी के भेनारी खिया What देलक। is friend अपनो मास सब मूर्ख वो चपाट। मास्टर मेंटल वो बस यार दिमाग नहीं है उसका, it was एक एक तऽ हम नहि पढ़ल लिखल, हमर कनिया नहि पढ़ल लिखल, आ मास्टरबा कहलिए पढ़ल लिखल हेतै, आ मास्टरबो तेहने छलै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै, आइ दुनू प्राणी नहि पढ़ल लिखल छलहुँ तऽ दोसर गोरा हमरा चरा देलकै कि नहि? आँय, बुड़बक बना देलकै कि नहि? आइ जे पढ़ल लिखल रहितहुँ तऽ आइ तऽ बुड़बक नहि बनितहुँ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अपना अपना बाल बच्चाके पढ़ाओ लिखाओ और साक्षर बनाओ ताकि कतहु बुड़बक नहि बने।